कते सुंदर लगै छी हम। ठोर मजना है। तब भौजी ई सब कऽ ली तऽ सुंदर लगैत रहे, आब हमहूँ लगबै सुंदर। माय सब देखते हमर खूबसूरती तऽ हमरा देख के जरतै। गई दैया गई, कते नीक लगै छै हम। हे, ई कथी है? हे आ तरीके कते नीक काजल। कते सुंदर लगे छै गैतैया के। हमरा नहीं तो टोला में केओ नहीं, हमरा देखते लोग सब हमर ब्यूटी तऽ सब धाय धाय गिरते, अपने मन गिरते। नीक लगे छै हम। आब जाइ छी पूरा गाम घूमे। गई my गई गई, क्यों मुंह कर लेने ही? हमर सुंदरता से जरित हो बिया, हम बुझी छी। हां गे पगलेट भी कहां के गई my गई, केना मेकअप सब के छीट छाट देने है क्या? पगलेट भी एक नंबर के है। खाली तू ही लगेबी टिकली आइए। लिपस्टिक। कथी ले किन के धदल मतार हैं से हमरा में अपने भिड़ लिया तू? हमर माय देलकै। मतार देल कुआ कहां बोला है तोरा मतार के? मतार देहु के देखो जब झट्टा उखाड़ हम। अपना करे तेने मन होई जरल। हे बेसी हमरा लग मुंह लागल बजलन त एक के साथ में मुंह उल्टा देबो। हे हमर गोर चेहरा देख के एकरा जरनी परी कर किया। ये पगलेट भी हम तोरा देखने कैला जरो जाय ने पहिने घर से बाहर, नहीं तोरा पछे पछे कुत्ता नरिया भुकलको त फेर कथी ला केहन गेली, केहन पागल। अरे कब जाय छी लाठी लके? अपना खेत में ना। हाँ। गांव के छौरा छौरी सब झाड़ा फिर दे त ओकरे जाय छी रोमै ला। त ओ लाठी के जरूरत थोड़काते यहाँ के मुंहे देखने भाग जाय। मुंह देख के त चल अइते। ए, केहन पागल है के, हम एहन पागल कतौ नहीं देखने छी। दूर जो जे मन होई से कर गा। या न कतौ बात भेलैया, नया साबुन छलैया कीन कऽ रखने, सब अनेरवा जनमल सब आबि आबि कऽ साबुन चोरा लेलक। एक रत्ती लाज लिहाज नहीं है जे केना कऽ कमा कऽ लोक साबुन तेल नून लबै है, केना कल पर से साबुन चोरै ले गए गे? केकरा घर में लुत्ती छुच्छी लागि गेल छल? सब काम ई ढनमा ढुनमी के है। दस दस गो जन्मा के घर ने धरे है हमरे साबुन चोरवाला। या बाद पहले टंगरी पकड़ कर सब जलमल के चिरले तो फेर की नहीं ने बिया जाए है। कतऽ गेलियै हे? हां। ओ घर में बैठल है, हाँ वाली कहैया मालदाल जकाँ चुकरैया, आ घर में महारानी जकाँ पड़ल रहै छै आय, आ कल पर से साबुन चोरी भऽ गेलै। तो कथी हम चोरा लेलियै या? तऽ तोरा ने कहियौ तऽ आय घर ने खाइ छै, के एलै अंगना, के कल पर जाइ है, के के अबै से याद नहीं रहै है। ये हमरा घर में कोनो काम नहीं है, के अबै है के जाइ से देख मने रहिए। नहीं तो टांग ने तेल लगा के सुतल रह। हाँ या कटी के बेटी कहीं के आ छौरी कतऽ गेल है? पाउडर लिपस्टिक लगा लेल का गेल है खेत में रोमबाही करे लगे। केकरा के लिए ओगरवाही कर? हगनार के। गई दैया सन कहिया कहीं के ओकरा पतो ने चलते जे ककरा गाँव कोन गाँव में छी, कतऽ नहीं छी, कतऽ से कतऽ भागि जतै। तो हम कहलिए जाय अपने गेलै या की? तो छै घर में खाय छै आ खाली बैठ कर रहै छै। हमर बेटी कतौ से कतौ टाप भऽ जेतै तब बुझल है ओकरा दिमाग काम नहीं करे है, तब तो कैला जाय देलियै। गाँ दिमाग नहीं काम करे, बात बजै एहन एहन बिखैन बिखैन के दिमाग नहीं काम करे कहाँ। गई दैया ग चार पांच गो खेत है, अब कोन खेत में छौरी गेलै रह ओगरवाही करला जाय पड़ते, हमरा किछु नहीं फुराइया। बाप रे सब तो हमरे पर लागल तेना हम घर के नौकर सबके रखवारी करैत रही। सब भगनाहर के तो हम त लाते जूते खैन देबै, लाठी के तो जरूरते नहीं हमरा। अंता। आय हाँ भैया। अगे केहन होलिया बनेने छै तू? कथी सब कने छै मुंह में? भैया अब हम जवान भ गेली, हमरा बियाह कता न। अब तोरा बियाह के भूत सवार भ गेल। जो हमरा लड़का खोज जा नहीं से हम बियाह करबो जो। तो सुन सुन हमर गुड़िया बहिन किनकार नंबर होतै त हम बढ़िया लड़का तक के बियाह कर देबै। कतेटा एतेटा पोलता। घरे चल, चोरी में नहीं जोबो आई। तू घरे जाइबो हम चटे चले बताले के जाइ छियै। चल न घरे में जोरे। आबी छियै। जल्दी आई है। यो पगलैया रौद में कतऽ जाही समझ में नहीं आबी। बहिन है अब एकरा पछाड़ी हम कतऽ जिए? अब 5 मिनट के लागी जाइए कि 10 मिनट के लागी जाइए? हमरा माय सब गलती है, जब जन एकर दिमाग इनका खुसकल है तो ओकरा साथ में आबे के चाही ना। अरे आय एगो खैनी लगबै में तोरा कते टाइम लगी कहता तो रुक न सार लगबै तऽ छियै कैला ओते धरफड़ाइ अब खान में तो हम खैनी लगा देने रहती तऽ कहाँ कहियो लगा के खिबै छी जल्दी लगा ला अपना सार खैनी तऽ खेबे करबै एगो बात कह रो हाँ अपना सब तऽ जवान भऽ गेलियै हाँ तो ई बात तो सही है हाँ बियाह करबै तऽ करबै कहिया भाई रो पहले कमो तब बियाह के बारे में सोचिए आइ रो अपना सब कमे भी केना ने पढ़ल लिखल छी ने कतौ नौकरी भेटे हे अरे सर काम नहीं भेटी काम केला नहीं भेटी लेबर कुड़ी के काम खोजबी ना तो भेटे ही लास्ट में जे बाप नहीं कमाई सकते हैं तो अपना सबके एगो काम हेबे ने लेबर कुली के वही में लाग जेबे हाँ भाई वो बात तो तू सही कहले अभी चल देखे छी कहिया है अपना आरके नसीब में बियाह लिखल चल जहिया हेतै लिखल तहिया तऽ हेबे हेतै। होबे करते चल आइ रे, आय लेकिन ओहिमे बैठल बड़ नीक छोड़ी हाँ रो हाँ रो केओ बड़ निमन हगतै? से बैठल हो तकर सिद्धि अन्ना तोड़ देबो देख के हंसलै हमरा देख के हंसलै हमरा तऽ बड़ नीक लगै छी अहाँ हमरा अहाँ दुनू के बड नीक लागै छी दुनू को I love you I love you I love you too I love you too केना हेतै दुनू कोई के एके बार I love you two हेतै तऽ एके कोई के हेतै ने हम बुझै छी अहाँ हमरा दिया कहलियै ने अहाँ के ना अहाँ दुनू कोई के कहली ग देख भाई तू जेठ छी ने हाँ। तू एकरा छोड़ दे ई हमर है तोरा लागी तऽ दोसरो लड़की भेट जेतौ नहीं रे भाई पहिने जे शादी करी ती छोट आय ई हमरा लागी छोड़ दही हे भैया गोर लगै छियै तू एकरा छोड़ दह आ तू दोसर ताकि ले हमरा पर माया नहि अबै हँ। भाई ई गोर लगला से न चले वाला पहिने हमर बियाह होती तब ने तोहर बियाह होतौ तोरा लागी हम खोज देबो तोरा भी तो कहै छियै छोड़ दह न तू बात केला नहीं बुझै छी कहता तू केला मार कर छी दुनू कोई से शादी करे रे एगो बात कहियो कह ने इस ई बुझाय पागल हो अपनो दुनू के पागल कर देतो ते चल एकरा घर ही जाइ छियै एकर माइये से बात करै छी आ देख हाँ जेकर एकर माय पसंद करतो तेकरे जरे शादी हेतौ होते होतै होते हाँ तो चल ठीक चल खाली सुनू ना आय अहाँ चलू ना अपना घर है हमरा घरे हाँ हम एला आयल छी रखवारी करैला कथी के रखवारी करै ला हमरा खेत में ना लोग सब झाड़ा फिर दे तैला मतलब अहाँ हाथ में उठेबै आ फेंक देबै हमरा डिस्टर्ब नहीं करो अभी अहाँ सब चल जाओ होते ठीक है तो हम जेबे करै छी अभी अहाँ घरे हाथ मंगला एबे करब हमसब हाँ होते देखे छियै के झाड़ा फिर हमरा खेत में हे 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 के बैठले हमरा खेत में ता ये तो कुत्ता है हमहू न पागल छी चलि गेलै छौरी गैयन साथे गै चल जाए बाप के चिरात पर पागल सनका हमरे कपार ने सोटि गेल हमरा गैयन सा कतऽ मरि गेलै गै गहरा बाजि गेल हमरा केहन सन कहिया है गे कोन खेत नहि गेलै कतऽ नहि कते हगनाहर के बाट तकतै किछु नहि फुराइया के कतऽ गेलही गै केहन सा काल हमर तोरा पागल सनका के कोन खेत में गेल छलियै what तऽ ओहि लऽ कथी के के हम नहि कुछ चल घर चल एक पहर भऽ गेल हमरा गोर के तऽ मार दुखाइया चल घर छोड़ कऽ भगै छै याठी रे याठी बा हाँ माय की भेल घर ने सुतल छै लाज शरम से धोखा पी गेल छै रा आँय की भेल जर जवान बहिन ह आँय अब ओकरा छोड़ देलियै छिछियाइ ने आ दुनू प्राणी के नींद केना होई हो रा इहे बात हम तोरा से पूछबो तब हैं हम जी लेडीज हम जी महिला ई लड़की है कतऽ जाय की करिए से तोरा ध्यान रखे पड़तो ना ए हम छी महिला तऽ हम ध्यान दियौ नहि आ तोहर घर वाली कथी मर्दावा है ये ओकरो कहै छियै कि तोरे अकेले सुन के छियो हम ओनी खेत लऽ से अबै छलियै ई अकेले खेत लऽ बुआइ छलियै हाँ। आबि कहियो कि हम अबै छी ओनी से तऽ हम की जान गेली 5 मिनट के लागि गेलै कि 10 मिनट के लागि गेलै एकर पछाड़ि पछाड़ि हम जइयै से बात तू हमरा कहते रह ई एते रौद ने बौआइत बौआइत हमरा देखत येरी पाकि गेल तू जे कहै छी पूरा बात घुमैत घुमैत तऽ हमर येरी पै गेल हम कथी बच्चा छी से भुतला छी बाय नहि अहाँ तऽ दादी छी हमार बड़का बुद्धिमती है ई एकरा ती ज्ञान तऽ हेबे ने करे एकरा ढह लेलही के आइ गे तू जे कहै छै हमरा बड़ बुद्धि हब तू तऽ शादी करऽ वाला छी आय एहन हुलिया पर एहन दिमाग पर के बियाह कर तोरा से बड नीक आदमी सब करते हाँ माय गई ये हम कथी कहै छलुआ जे हमर लड़का खोज दे हम बियाह करबो हम बड़का भऽ गेली रे हाँ बाजा के तऽ ढंग है हाय ने साँइ के देबऽ के जे बुद्धि है एकरा मुँह चिरैया मुँह ए नहीं कुछो कही ओकर दिमाग नहीं तो बुझी छी ना एकर ध्यान से राख आ सब आदमी मिल के रेख देख कर से बुझली तऽ कनिका तहूँ सब तक ध्यान देबही ना है छोरी है आइ दिन से कतौ गेले तऽ चर्चा नापि लेब कमती में हमरा तऽ कहि दे जे माय गई अबै छी चल घर चल एही बात ला करी के जो झगड़ा भेलै हमरा कोई समझ लुठिया तऽ बड़ नीक जेना अपने झरकल तोरा बुद्धियो झरकल उठ लजो कर जो चल घर चल भरि दिन से छियाई ही बुआई ही कतऽ से हम की जाने गेलिए ए खाए के टाइम में मात्रे अभी है एक बार रात में अभी सूत हमरा पर जो खोखियाइ छी ऐसे हमर बात एको गो मानी दुनू कुछो कहै छी तऽ सोझे हमरा पे ये टका के गाल लऽ कऽ उड़ती हमरा नहीं हम मार खाए हम कला कुछ मजा आयल गेल ये बाबू साहब सब चल आयल कनी राखू लू बाद में बात करै छी ये कतऽ गेल छलियै अहाँ दुनू कतौ गेल छलै अहाँके ओहिसँ कोन मतलब हमरा नहीं रहती मतलब कुछो भ जाए त अहाँके भाई हमरे घर से निकालती नहीं आंसू के कथी हब नियो को वो काम करी बनी धंधा आगे मटकी धम धुसरी तू कौन काम कर छी घर में खाली तरह छी मोबाइले चलबती आ बतियाइते हे पथरू हमरा ला बेसी नहीं बाजलो त देव एक खबर नहीं सुजा उलटे जाए यार बात न कथू हमर भाई के कुछो कहबी नहीं से झोपता पकड़ के घिसिया बंगना में हमरा कौन मतलब रहत आइ तो जाके भैया नहीं तब दुनू के टंगरी पकड़ के चिरत नहीं तब अहाँ के अकल ठिकाना आई तो ऐसी भाषण नहीं कर कह दै छियो ओना एते रौदा में से आयल छी घुमि के ने से दिमाग हैंग भेले आ बेसी जे लेक्चर करी ने तऽ ठीक नहीं हैत चल जाइ छी भाई ये माय गे हे दुनू पटरो बात बजी पहाड़त ते टटा है सार है आय कतनो कारी मुंह पर पाउडर घुसबी ने हाँ। तैयो ने तू गोर हेबे ए देखी ना केना नहीं गोर होइ छी पाउडर लगै छी तो गोर नहीं हो बाय देख तू कतनो पाउडर घस ले हाँ पसंद त करतो हम रे ए तोरा पसंद करियो है चल चल चुपचाप रुक लेट ना। नहीं कर सब डोल मांग के ल जाए आ गाय माल ल धऽ दिया फोड़ती त तेना कीन कऽ देते भाई चेन्नी से अबैत तेनी से भनभनाइते खा लिया अबैत रही कथी भेलै डोल सब मांग मांग के ल जाए आ गाय के थैर में धऽ दिया फोड़ देती गाय तब कीन के जना देते ए बिबिला भऽ गेलै चल आई आई अहाँ सब तऽ मेकअप घस के कोन सट्टा में जाइ छियै सत्ता में नहीं जाइ छी लड़की देखा जाइ छी हाँ लड़की देखा अरे केकरा लागि जाइ छी लड़की देखा हम अपना लागी हम अपना लागी नहीं एगो बात कहू तऽ अहाँ अपना लागि देखा जाइ छी कि एकरा लागि हम अपना लागी आई आई हाँ। पहिले अपन लड़की देखा जेबै आ तब ओकर ई बात सब छोड़ू लड़की देख के एबे ना तब कहब के लागी गेल छली देखे ले चल कोन लड़की वाला ढुनमुन ढुनमुन के लड़की देती अपन आय रे आँय? लड़की तऽ देखे ला जाइ छी हाँ आ केना के पता चलते ओकर घर कोन है रे सार आदमी सब पूछते पूछते तो पटना चल जाए आय हाँ। चल ना कोई होते तो ओकरे से पूछ लेबे ना अच्छा ठीक है चल जाइ छी केकरो से पूछी पड़ते ए भाई ओ एन्ना के जे सुतल छ त गिर पड़बा त डाँट टूटि जेता अनारी जखन सुतल देखी ना ए सुतल छ भुइया में गिरब ह त मुंह कान त फूटि जेता ए, कतऽ से लाग काचे नींद में जगा देला ते बढ़िया हम सपना देखै छली आ तब तू सब आबि कऽ अथी कर जा हो भाई दिन में सपना नहीं देखी रातों के रागी रखने रह हां ए, बेसी बकबक नहीं कर की काम है बाजा नहीं तो जाइए सर अरे, नहीं, कहलिया कथी है कथी एगो जे लड़की है हाँ ई छोटे छोटे केस है आ ये ना एना रखने रहे हाँ, है तेकर घर कोन है उ बताइया बकनंडी के बतैया ए, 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 माय गे, ए, बजर खसुआ के डाँर पिठिए कर देलक कथी काम है कहा ना या बतहिया है कि ऑफिसर है चाहे कतौ डॉक्टर इंजीनियर है तोरा ऐसे कौन मतलब जतने पूछले ततने कहा ना तऽ तू बतबै छ छोपी वाली के तऽ ओ कलेक्टर है जे कलेक्टर कहिए तोरा एहन कहै छियै कथी? ओकर घर कोन है से ए छोड़ ओकर घर कोन है कह ना अइया से सीधे चलि जा हाँ। एनी हाथ जेना जेना घुरतै एना एना साँप जिका घुरही ओकरा घर लग ओतऽ जाके ओकर घर ए एकरा ला घुरते ना बता ना बज्जर खसो के नाम पूछे छै कि तू हमरा मारै छै रे ए घर कतै कह ना ये तो कहे सही सही कहला त कहबे न करे ना ना तऽ घर लग ओकरा रोड घुरही तऽ कथी कही हम आ ये से सीधे चलि जा हाँ। ओकरा टाट पर गेट जे है कि ने ओ जे टाट है ओहि पर मजूर पारल है ए त अन्ना का बाजार वएह बकनंडी के घर है फेलो ए, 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 ए। कतै ना ना कहल के रास्ता के आ वो बात कथी कहलकै कि मजूर होते हैं। मजूर। हाँ। चल ना। या ये इहे के मतलब जाइए घर। घरे। ओ घर भैया, घर नहीं जाओ। ये कथी कहै छियै? के होइ के गई? कथी भेल? के सब छियै अहाँ यौ? चुटकी वाली के मतार अही छियै? चुप, दिमाग नहि हवा। हम ओकर मतार नहि छियै, हम ओकर भौजाइ छी। ए भाभी छियै, गलती भऽ गेलै। चुटकी वाली के बजा के लाम न त। ये अंशा के रे ओकर नाम ने अंशा है। बुझलिए सर, हम ओकर नाम अंशा है त अंशा के बजाओ न के काम है। गे माय गे, पगलो हिया के कत से भऽ गेल ओते फ्रेंड? कहलिए अहाँ के घर के गार्जियन कत गेल? अहाँ दुनू के काम कोन है पहिने से कहू। अहाँ से ना बा काम, गार्जियन के बोला। हाँ, अहाँ बीच टपर टपर बाजै गे छियै। माय गे, गार्जियन साहब कोन काम हो गेलै? ये यहाँ दुनू के नाम कथी हब? देखियो, हमर नाम भेल पिपी। हाँ। हमर नाम भेल पोतिया। हाँ। हाँ, घर आ जे- कतऽ है? घर हम्म? नहीं मालूम ये, रामपुरे में घर है। रामपुर में घर हब? हाँ। तो यहाँ और कोन काम साल छी से कहाँ कहलिए? तो वही के कह दू, घर के गार्जियन के कहबै की? अहाँ सबके गार्जियन से काम होबे त आबिते होती त आब बैठू। ले धर। ले जो बूढ़ पुरान के खेत पठा दै छी, अपने दुनू प्राणी बैठल रहै छै। जाओ जल्दी से। हाँ, जाइ छी धोया ने। हाय। हाय। कह दिया है ये दुनू के है? तोहर भाई है? नहीं माय, अंशे के खोज आयल है दुनू। गई दैया गई, पागल नहीं तो नहीं बुझाई है, लेकिन ई सन कहबी के संगे कैला है? है तो क्या छे? झोटा वाली के दोस्त छियै। हैं? है झोटा वाली नहीं है, बड़ चिकन हमरा बेटी के झोटा है। ये कर नाम है अंशा। अच्छा, अंशा बिसैरे गेली ना। अंशा चिन्है छी? ए चिन्है छी? हाँ। दैया है तो पहिले तरकारी घर में धाया जा। हाँ, जाइ छी। ए हाँ। तो बुझलियो दोस्त छे, त तो सब कथी ले आयल छे, कोन काज है? की कहू माय, हाँ बेटी से ना हम प्रेम करै छी। हाँ माय। आय दुनू गे my गे गई दैया, प्रेम भ गेला? हाँ। केना का प्रेम भ गेलो, कनिका हमरो त कह। ई नहीं हमरा दुनू के देख के हंसल के। हाँ भाई, हमरा दुनू के I love you सेहो कहल के। ए बुझ गेलियो, तो दुनू गोरे पागल छे। एकरा बतैया के जे जे कहै है से से उल्टबै है। तो देख के हंसने हेबी त ई हंसल लो। अच्छा, ई I love you कहल का? हाँ। तो पहले कहने रही? हाँ। हाँ, ताहि दुआरे अखनी कह I hate you. I hate you. I hate hate too. वाले भेला। ई एकरा कल के छाइत देलकै या हमरा नहीं। अच्छा, तो बचल छे। अच्छा, तो कही एकरा हम तोरा से प्यार नहीं करै छी। 5 लत्ता। हम तोरा से प्यार नहीं करै छियो। हम तोरा से प्यार नहीं करै छी। भेला घंटी ले जो मंदिरे मंदिरे छिछियोगा कुत्ता सब कहीं के आबि जाइया कतऽ से कतऽ से बौना बिलाड़ि सब। जो निकाल एकरा दुनू के, तऽ कतौ बियाहो नहि होइत होते, ताहि दुआरे हमरा बेटी के पाछा पड़ि गेल। जो निकाल। पागल है नहीं। कहली हम करे कर ला ले ला। बाप रे बाप, ओहि मतार बाप के गोर लगै छियै। केना का केना का दुनू बेटा जन्मौने है, ये कोटा के एक हाथ बढ़ाई बेसी कऽ दिते भगवान। ऐसन कहिया जो घर जो। माय, बियाह तऽ भारि देलियै। तब भारि देलियै तऽ चल हमरे से कऽ लिहे, चल। तोरा से? हाँ, कल हम कहीं के बियाह कऽ दे ध्यान है। सारी जते भेलो ने हाँ। से तोरा कारण से भेलो, बुझली ने? हमरा कारण से भेलै कि हाँ। तोरा कारण से भेलो? तोरा कारण से भेलो। कम से सार तो हम तोरा कुछ सार हमरा कारण से भेलै। अगर जे तू आइ नहीं जेती ना हाँ। तो ओकरा हम बियाहे क के डायरेक्ट टेप दिए घरे। आ तू नहीं जाती ने तो हम बात क के अइती। बात के के बच्चा सार कह के पूछतो हाय। एगो बात कर, हाँ। तू जेती हम जेत जोरी मुंह लगेबी तू। हां, लगेबे सार करिकवा। एक के धापा करी के बात। हाँ। तोरा सार तू हमरा मारबी? या जोरे मुंह लगा। हमरा जोरी गे my गे, केना करी रे दुनू? आय सार के नहीं। गे my गे, ये हे हमरा के कर छी? आ एक के थबर देम ने। हे हे हे। ए, हमरा दुनू के बीच में हम नहीं कह दै छी। कह दै छी हाय प्यार त खून का देबा के। तो छोड़बी नहीं। My गे। हे दवा। ये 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 मार दे। हाय हाय हाय। बैठ खसू के केहन जेहने कुछो रोपै छी तेनाहिते एकरा तऽ एक लोटा पानिओ नहि दै वाला है कोई घर में खाली खाए है या खाली पड़ल रहे। जाइ छियो भैया गई, हम ससुरा नहीं जेबा। हे छुतहरी, तोर बियाह गैया भगलो जे ससुरा नहीं जेबे? भैया आये भेलै यो। गई दैया गई, हम एहि टोला में रहै छी तऽ हम तोर बियाह नहीं देखलियो आज तक, आ तोर बियाह कहिया भगलो? हमर बियाह क्यों नहीं देखलकै? हम नहीं जेबै ससुरा भैया। हे, छोड़ ना। आगे तोरा घर में तोहर मतारे बाप सब कुछो नहीं कहे हौ हैं, ई साड़ी लगा के कुमारे में घूरे है। हम कुमार नहीं, बियाल छी। रे माय गे माय, एकरा केकरा से बियाह भ गेलै? आ तोहर मतारे सब कतौ गेल? बाजार गेलै। आ तू ई नुआ पेन के नाटक करै छै? नाटक नहीं, हमर बियाह भ गेलै। एकर मतारे तऽ बाजार चलि गेलै, आ छोड़ि देबै तऽ ई चलि जेतै, एहिसँ बढ़िआँ जाही नहि देबै, एकरा रोकि कऽ रखबै हम। ओए आब हम जाइ छियो, गाड़ी छूट जेतै, लेट होया। सुन हमर बात सुन, अभी नहि जो, बुझलही? तोहर मतारे तो बाजार से कि ने तब जइहा। नहीं, हमरा नहीं पकड़ो तू, हम जेबै अपन ससुरा, गाड़ी छूट जेतै, जाय दा ना। रुक न, पहिले आबत है ना तोरा मतार के तऽ हम जाइ खीर पूरी छी। बना के दे तू तब जइहा। छोड़ो ना। नहीं जो, नहीं जो। हम ससुरा जाइ छी। हे बहिन, तोरा कहै छौ, नहीं जो, नहीं जो। नहीं, हम जाइ छी। हे सुन, उ सब नहीं दे तू कि ने तऽ हम देबै, हमरा पर विश्वास हो कि ने? चल तू अपना घरे पहिले चल। हम जेबै ससुरा। हमर बात बुझ ना, कैले हमरा बता करी छै, चल। बाप रे, एगो झोरा नहि केकरो बहुते सम्हरै। हाँ तऽ तोरे सम्हरै है ना, कहलियै दुनू प्राणी चलि जा बाजार तऽ हमरो लगेला, आ कहता जवान जहान बेटी के छोड़ि कऽ हम एलियै, कतऽ भागल होतै नहि भागल नहि होतै। कतौ भागल होतै, भाग जाय कहाँ धिया पुता। तोरे कहने जर जवान के ओना लोक नहि छोड़ि कऽ जाइ है कतौ। गई केना लऽ जियौ तोरा, हमरा सब किनल सामान पसंद पड़ी हो? अरे तऽ पसंद के मतलब चारि दोकान बौआ के लोक दाम मोला के नहि लेतै? हाँ। कहि देलियौ तऽ बान्ह लागि गेलै दुनू प्राणी के, चल चुपचाप झटका। आ यहाँ चलि गेलियै तऽ कथी भऽ गेलै? आँय कथी भऽ गेलै? हमर बेटी ले हमरा टेंशन है ना, पागल बेटी बता ला एगो घर बूट में है। में बांध ले आ जतऽ जाइ छै ततऽ लेने जो, बुझले? एको मिनट छोड़ऽ वाला बात नहीं है, हमरा प्राण छनगल रहैया। ए कते प्राण छन की तोरा? ओकरे पर शुरू भऽ तेहन तऽ होइ नहि। हे कथी मनोहर पति पढ़ने छै? दैया गई। My God. भैया गई, कथी भऽ गेलै? देखी गई। गई दैया गे, कथी करे गे बौआ, उठ ना, कथी भेलौ? कथी भेला आँय? अब ई कोन ड्रामा पसारने छै घर में? आये माय, आ ओकरा हमर साड़ी बिहेर लेने है। कैला पेनने छ? ई की भेलौ? गोलगप्पा मारल कुआ? ये आँय गे डाँटी वाला आइ गए बाप। बोक बता के कैला मारल को? दैया के खेल बेल दाई के नाम भौजाई के अपने पेनने चली साड़ी, हमर नाम लगबे। गोलगप्पा हमरा नहीं पकड़ देता, हम एखन ससुरा में रहै छी। ए, ससुरा? एहि पगलैया के ससुरा कतऽ होतै? गई दैया, ई सब कहिया की बजै है नहीं बजै है, गोलगप्पा रो झूठो के मारि खा लेले। कोही कह, कथी भेलै? पहिले मारि देलक तब पूछे छै, ई खटाउस मुँह वाला तऽ और मारलक हमरा। देखे दे, देख ले, देख ले, तोहर बेटा मारे हो के आई हम नहीं रहतिया कि नहीं तो तोहर बहिन रही तो भाग गेल। तऽ निमन से समझा के कह ना, बात के पीसी छै। आँय भाग गेल रहितै रे? कथी भेलै या साफ से कह ना। साड़ी पहन के ससुरा भागल जाइ छलू, कतौ ससुरा? बेटी से पूछी। गई दैया गई, दोसरो के जन्म दीती कैला ई झोपड़ी लऽ कऽ हमरे कोख में एले? किछु नहि फुराइया हमरा, सनका है। की कहै छै बौआ ससुरा? गोविंदा होइया। गई मोय गई, बुझ गेलियै, ओ बनबिलार दूगो आयल रहै बनठवा, ओकरे घरे जाय चाहे है। बियाह दान नहि होय भेल, पूरा झोपड़ी उखाड़ि लेबो, जा घर जा। कैला मारै छी? सबसँ काल तऽ तो छै, जैते ओ टिटही के लऽ कऽ तऽ हम तऽ बेटी के कहुना रखतियै। साड़ी ताड़ी खोल, सूट लगा के हमरा सामान के दशा करो। पागल तू के सब बड़का पागल तू छै, सम्हारा नहीं हो। मन शांत भेल ने? गहुमा जकाँ जे फफकार मारै छ, हम नहि जैती तऽ बेटी के धकत रहिती। कते दिना खूट में बांध के रखबै? मन के मार देती जर खिया के से नहीं होत। हाँ, मार दही। ओय दैया, दोनों साय बहु मिल के हमरा बेटी के मारा पर लागि गेलै नहि गई काकी मारा उरा वाला छोड़ बुझलही रांची में ओकर दवाई होय है ओकरा जाके दवाई करा ठीक भ जेतौ आय अरे बौआ तोरा केना पता चलल गे हमरो नाना रहे पागल भगल तो वही लऽ गेली तऽ ठीक भऽ गेलै अठी अठी एकरा घर एकरा संगे चल जेतै एकरा नानी गाम पता लगा के आता डॉक्टर कौन है बेटी के हम इलाज कराई कोई बात माई यदि है। इलाज होते ना हाँ। तो जते जमीन बिकाए इलाज कराबे लेकिन कते दिन झेलबे जो जो जल्दी से चल चला चला बउआ।